अरे लाला लटा गेना हम्मा हो, 20 रुपये दाम बा। लाला लटा गेना हम्मा हो, 20 रुपया दाम बा। लाला लट गेना हम्मा हो, साली ले अलता लाला, कनिया ला टिकली लेला। साली ले अलता लेला, कनिया ला टिकली लेला, 20 रुपया दाम बा। लाला लटा गेना हम्मा हो, चुना लाल नाम बा। लाला लटा गेना हम्मा हो, चुना लाल नाम बा। लाला लटा गेना हम्मा हो। ए आइए आइए, अरे आइए हमारे दुकान के पास। अरे पाउडर लीजिए, अलता लीजिए, ठरंगा लीजिए। आइए लटगन वाला के पास आइए। 20 रुपये हर एक माल, 20 रुपया दाम, 20 रुपया दाम। आइए, बाजार से सस्ता, अरे हाट से सस्ता। आइए हमारे दुकान के पास आइए, हमारे दुकान के पास लीजिए लीजिए। अरे टिकली लेना है, अलता लेना है, पेरंगा लेना है, गोरंगा लेना है, अरे ठोरंगा लेना है, अरे काजर लेना है, सिंदूर लेना है, जल्दी से आइए। सस्ता, इतना सस्ता कोई नहीं मिलेगा, कहीं नहीं मिलेगा इतना सस्ता। आइए आइए, हमारे दुकान के पास आइए और लीजिए। जो पसंद होगा वो लीजिए। 20 रुपया दाम है, 20 रुपया दाम है। की ये बहिन? चल जल्दी चलू ने पेठिया, हमरा बहुते सामान सब लेके। अहाँके पता यऽ, घर में सब सामान घटल है आ सब सामान तऽ सब सामान, सिंगार पिटार के सामान सेहो लेके यऽ हमरा। ये बहिन, हमरो लेबे के है। चकला नहीं है, बेलना नहीं है ओ। और छोटका बउआ ला ना पैंट लेबे के है। अहाँके छोटका बउआ ला पैंट लेके यऽ, लेकिन हमरा मर्दा वाला डरा डोर लेके यऽ। कहे हे मर्दबा, कए दिन से हमर डाँड़ वाला सोना सोना एगो डरा डोर ने मौगी आनि के दै है। मर्द वाला डरा डोर से लेके अपना सिंगार पिटार के सामान आ साग सब्जी जे होतै से लऽ लेबै, है कि नहि? ठीके कहै छियै बहिन ये। आ मार्केट समझ जाइ छै तऽ बड़ महंगा दैत रहै के आ पेठिया में सस्ता मिल गेल तऽ नीक पेठिया रहो। में सस्ता देबे करै है। चलो तो वहीं पर से ले लेबे सबटा सामान ना। सही कहै छै, 2 रुपया सस्ता मतलब 2 रुपया सामान लेबै तऽ कते हेतै? 20 रुपया तऽ कम से कम बचतै ने। हाँ। तऽ हमरो अपना धिया पुता ला सब सामान ले लेबै, दुनू धिया पुता ला की। बढ़िया रहै के, हमरा जाके लऽ लै छी। बहुते सामान लै के है के, छोट मोट छुटपुटिया छुटपुटिया सब बहुते सामान सब लै के या जाइ छी, लऽ लै छी। आइए आइए, एलता लीजिए, पेरंगा लीजिए, ठरंगा लीजिए, आइए काजर लीजिए, बोरलिंग लीजिए, सिंदूर लीजिए। आइए, लटकेना के सामान सब यऽ? हाँ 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 अच्छा, हाँ, हाँ, कथी हाँ। सब यऽ एहिमे तऽ? अरे जो चीज लेना है से चीज लीजिए। कथी हमारे सब? पास सब सामान उपलब्ध है। ये दीदी, बड़ सुंदर लगे है। मंगलसूत्र? हाँ। हाँ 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 देखा देखा तऽ कहाँ, देखा तऽ मंगलसूत्र तऽ ये। अरे देखिए लेकिन देखिए, अरे नाग बैठाया हुआ है, आपका जो पसंद है वो लीजिए। अरे हमारे हर एक माल है, हर एक माल दीदी 20 निक रुपया लगे। दाम। हाँ, ये कन्या नीक लगैया। बड़ सुंदर। पसंद या तऽ लऽ लिअ आ लहका मोती है ओकर। अरे दाम? कितना दाम है? अरे वो मंगलसूत्र है, सै के सुहाग का चीज हुआ, समझे कि नहीं? उसका होगा 150 रुपया। 150? हाँ। है कथी है? अरे हर एक माल ई ये हुआ। मंगलसूत्र सोना के है की जते दाम कहै छियै आँय? 50 अरे रुपया में कोई पूछा नहीं है। न कहना 150 रुपया हुआ। अरे देखिए देखिए, अरे भाभी जी, आप पहले पसंद कीजिए, तकर बाद दाम दिरो। अच्छा। मोलाई के होगा। एकर कते ये कहै छियै एकर? एकरा 80 रुपया है दाम। जे my गे my, आइये। हमरा तऽ नीक लगे दीदी। देखियौ ने, अहाँके पसंद यऽ? अरे पसंद करिए पहले, दाम दियो तो बाद में हेबे करेगा। क्या पसंद है? जा। बोलिए। सबटा ये एके रंग के लिपस्टिक यऽ। अरे दुरंगो है ना, ये देखिए लाइटिंग कितना कर रहा कोन है। विधवा कलर लगैया? ए विधवा कलर यही बढ़िया पर से तो, यही पर तो सियान लोभाएगा, समझे कि नहीं? ये देखिए, काजर लगाइए आंख में। यो मनिहारी वाला भैया, एहि पर कहाँ से साय लोभैतै? ई फिक्का लिपस्टिक पर। से हाथ तो लाल लिपस्टिक रहै तब ने साय लोभैतै। ये लाली में लेना है आपको लिपस्टिक? हाँ, ये देखिए। ई सिंदूर है ये। अरे हम भी जानते हैं सिंदूर है। अरे मांग में लगा लीजिएगा तो सिंदूर हो जाएगा और लोल में लगा लीजिएगा तो लिपस्टिक हो जाएगा। समझे कि नहीं? ओ से वाला बात अरे छै। जो लेना है वो लीजिए। दीदी, ये काजल लगा के चलिएगा। काजल केना दै छी? कनि एगो काजल जे दऽ दी तऽ। ए काजल? हाँ। अरे काजल का दाम है 10 रुपया। दियौ एगो। अरे आप गाना नहीं सुने हैं? कौन? आँख में गजरा लगा के, केस में गजरा सजा के, नई जगर भी जाली गिरा के गे, छौरा सबके दीवाना बना के। आँख में गजरा लगा के, केस में गजरा सजा के। गजरा गजरा अहीं लगाब ताकि अहाँके 10 कोई देखैया के। अरे हम तो लगेबे करते हैं, लेकिन मौगी सबके बेसी पसंद है ना। अच्छा। सुरमो रखते हैं, सुरमा लेकिन सधा है। डोरिया आओ। डोआ- मन से डोर लेके है एगो। अरे मर्दावा ले लीजिए या बेटा ले लीजिए या से ससुर ले लीजिए, डोआ डोर तो एक पर एक है। ससुर ला हम किया लेबै, ससुर ला साउस लेते नहीं। अरे आजकल तो पुतोहुओ ले लेता है अपना अपना ससुर ले। दूर जा। आपको लेना है तो कहिए। नहीं नहीं, हमरा ए बस दीदी, चाही की कनिकवा डाला डोर न लेथिन, पियर का छन। पियर के रह दियो, लाओ ना। अरे पीरा में लीजिएगा ना। हाँ। तो देखिए जना कि बियाह क के आता है तो बियौती होता है कि नहीं? हाँ हाँ। तो इसीलिए पीरा में बढ़िया रहेगा ना। यो नहीं निकलैया। नहीं नहीं, फंसा है, फंसा है। त नीक से निकालू न, कथी कथी लेबै कनिया भेल अहाँके पसंद? जा हम ई तीनटा चीज लेबै। अरे उधर पसंद कीजिए, अरे हम खोल के दे देंगे। अच्छा आप लिअ खाली ना, एहि पसंद सबके कीजिए। जोड़ू ना, एकर कते रुपया भेल? एकर जोड़ू कते पैसा भेल? लाइए लाइए, इसको हम दाम बोले थे 150 रुपया। हाँ। अरे 150 रुपया में हम नहीं लेब। अरे छोड़िए ना, 100 रुपया दीजिए, 50 रुपया आपको डिस्काउंट कर दिए। एते महंगा, बहुते महंगा दै है। ये हुआ 20 रुपया के लिपस्टिक। क्या 5 रुपया में क्या आय, हर एक माल है आय? अहाँ फ्री अपने का माल गाँव में है, 20 रुपया सब दे बेचै देंगे छियै। सबको। अभी तुरंत गाँव के 20 रुपया बेचै छियै। तो ये तो 20 रुपया में है। जल्दी करू, टाइम बहुत 20 ज्यादा भऽ गेल। रुपया, 100 रुपया, 120 हो गया। हाँ। ये हो गया 15 रुपया। हाँ। तो 100 में 35। हाँ, कना 35 हुआ? 120 रुपया। हाँ, तो 15 एक सौ रुपया। बीस रुपया, हाँ, 15 15 रुपया, तो 10 दो दिए तो 30 हो गया, आ 5 35। सही बात बोली, सही बात बोली। भगवान, यो केना लीजिए। दुकानदारी करबै अहाँ? 135 रुपया लाइए। हमर जोड़ दिया। लाइए। 20 रुपया, 15 रुपया कितना हुआ? 10 दो दिए तो 30, आ 30 आ 5 35, आ 35 आ 15, तो 35, 5 दो दिए तो 40 हो गया, 10 दो दिए 50 रुपया। हाँ। आ ये 80 रुपया आपको हम कहे थे। चलिए। बस 50 रुपया। चलिए खैर, आप ई बुझा 50 लोग के लूटे है 20 की? रुपया लूटे डिस्काउंट लए आयल कर। छी किया? हाँ, तो 50 आ 50 100 रुपया हो गया। अच्छा ठीक है। लाइए। हाँ हाँ। लाइए पैसा लाइए। दै छी दै छी दै छी। हाँ, अरे जो जो सामान लेना होगा ना ब्याह शादी के, तो हमरे नंगाइएगा। रंग बिरंग के शादी वाला सामान सब रखते हैं। हाँ यो। बड़का बड़का हार रखते हैं, ये देखते हैं मंगलसूत्र। पैसा नहीं लेलियै? पैसा घरे पर भूल गेली। गे my गे my, देखियौ न हमरो पैसा नहीं है, बुझियौ पर्स लऽ ले, पैसा लेबे नहीं केलियै, बुझियौ तऽ आब केना हेतै, केना के सामान लेबै? हे हमरा मंगलसूत्र बड नीक लागल यऽ। हमरा बड नीक तीनो मंगलसूत्र। सामान बड नीक लगैया। एक काम करै छी, एहि बैग में देली मर्दा गिनने थोड़ी ना है, एगो दूगो राखि लै छी। ठीक है कहली। अरे सुनिए ना, पैसा लाइए ना जल्दी सन। हे बहन दाई, देखिए देखिए हार कितना सुंदर आइ, सुंदर आइ, है। लिअ सामान राखि दै छी। किया? पैसा हम लिअ। बड बेसी दाम कहै छी अहाँ। बेसी दाम? हाँ। है, बेसी दाम कहाँ लगाए हैं? सही में जे सामान के 50 रुपया कहै छी, पेठिया पर देतै 20 रुपया में। अरे कहाँ 50 रुपया हम कौन सामान के बोले छोड़ि हैं? दियौ, हमरा नहि लैके यऽ, बड हम महग कहै छी। सुनिए ना, सुनिए ना। नहि लेब, हम जाइ छी पेठिया पर। हमहूँ चलू सब ये बहिन। सामान धो देली। है, अरे सुनिए ना, इधर पहले बचिए ना। चलू ये बहिन, झूठा अरे के टाइम कौन के सामान बर्बाद ना? करै छी। अरे कौन सामान में हम बेसी रुपया ले लिए हैं, सब बताइए। सामान में बेसी बेसी पैसा अहाँ कहै छी। नहीं, चलू ये, नहीं। चलू बहिन, चल। चलू, झूठा के करा दिमाग खराब करै छी, टाइम बर्बाद भऽ क्या मम्मी के? ये है। हमहूँ ले लेली, हमहूँ ले लेली। है, है मम्मी, है। गेल। मर्दा के लाभ अरे लिअ। रुकिए। बाप रे। है, है मम्मी। की दे, भेल? दे, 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 दे। सुनिए है? सुनिए, पहले दुकान पर चलिए। कैला दुकान पर पहले चलिए? दुकान पर चलिए। है? जबरदस्ती है कि हम नहीं लेब सामान अहाँके दुकान पर? है। अरे सामान कितना लिया है, कितना वापस किया है, पहले दिखाइए। सामान धो देली। जते लेली तते वापस केले, हाथ छोड़ू ना हमर, ई जबरदस्ती कोना ये जबरदस्ती सामान है? भाई। जबरदस्ती हम कर रहे हैं कि आप लोग कर रहे हैं? देखो, कोई हमर हाथ छोड़ दे- दिया अहाँ। देखिए बहुत बुरा हो गया अहाँके साथ। अरे बुरा तो आपके साथ होगा। आय, चलिए पहले हमको गिनती करवाइए, सामान के गिनती करवाइए। कौन बात या? ई कौन बात? कितना सामान लिए हैं, कितना हमको दिए हैं, पहले गिनती करवाइए। सब सामान धो देली। है, लेने छली ना तो कौन सामान दिए हैं आप, कौन सामान दिए हैं? ई कंघी लेने छली, ई हाँ। मंगलसूत्र लेने छली, लिपस्टिक लेने छली, अहाँके दऽ देली। ये मंगलसूत्र थोड़बे था। आय, है, इएह छल। ये चक्की जका ना के बना हुआ था। अहाँ भांग उन खाइ ले छी की? भांग उन खाइ दिने में की नशा केने छी अहाँ? ए लो लिपस्टिक, बेसी बाजिए नहीं। आय, हम सामान बेचते हैं, हमको आप ठकाना ने आता है। बेसी बजिए का देते हैं। देखू, अहाँ के सामान बेचे के जबरदस्ती तरीका है ना, से हम नहीं अपने आब, बुझलो कि नहीं? हम जाय छियै एतऽ से। अरे झूठे के एक इल्जाम सौ नहीं लगाओ। एक सौ के सामान लिए थे कि नहीं? हाँ, लिए थे। एक सौ के ये दूगो सामान एक सौ के पूरेगा? पहले अरे पूरा दूगो ये कहाँ? मंगलसूत्र देलिए कि नहीं देलिए? ये अरे तो ये देलिए। मंगलसूत्र नहीं लिए थे, ई दूसरा वाला था। मंगलसूत्र लेले छली है। अहाँ लेकिन बड़ अरे हे, हमरा ओते बकतूती नहीं करे के या। बस। हमरा पे इल्जाम नहीं लगा झूठो के। आई और मोगी कहती हम मोटी क्या चोरनी किया? छी। एगो मंगलसूत्र दे जना दिया। हम चोरनी छी तना के करे या के? है है, पहले बैग चेक करिए। अहाँ। बैग चेक करिए। भाई, ई कोन बात, ई कोन बात? मोटकी मौगी सबके बात कला हमर पकड़ै छी। लोल लिपस्टिक लगा ले छै, छाउर मार के छौड़ा मर्दाबा के देखबै ला चलि जाइ छै। हे? छौड़ा मर्दाबा के देखबै जबान ला आबै संभाल छै। के बात ज्यादा करू। नहीं बोलू। जबान संभाल के। आय तू जबान संभाल के बाजो, तुम सब जबान संभाल के। बैग दिखाइए। देख, हमर बैग छोड़। छोड़िए। हमर बैग छोड़ कहली। है इधर है। है, हमर बैग अहाँ केहन छुए वाला छी? या चलिए। छोड़ो हमर बैग कहली, छोड़ो। बैग तलाश करते हैं। और नहीं कथी नहीं नहीं। कथी है? है छोड़ो हमर अरे बैग। नहीं, चोरी किया है तो बैग तलाश करवा में कथी क्या के दिक्कत? तलाश कर दू? हाँ। कथी के? छोड़ो हमर बैग। अरे नहीं रहेगा तो हम दे देंगे बैग। हाँ, दे देंगे। यही काम करते हैं आप लोग। हाँ। है, नहीं चलिए। लेने छियै, नहीं लेने छियै, हम चोरी लगै छै मुकान से आय। आय। अरे हम तो छी, अरे सामान जिसको हम देते हैं आई, उसको आई। उसलो लेते हैं, उसलो लेते हैं। आइए, ये बहिन पकड़ा जब कहीं मर चेक करते तो। अब हमरा पाछे पाछे आप लोग आइए। हाँ, क्या समझ यही ला ना। देखिए है, खबरदार हाथ न लगाइए आप। अब हम हाथ लगाएंगे इसमें। है है मोगी आए, क्या समझ है? छोड़िए, देख छोड़िए तोरी बहिनी, ये मौगी सब यही काम करता है। है नहीं ले लै छी। या देखिए, या देखिए। है, ये हमारी एगो लिपस्टिक लिपस्टिक वाला निकला, एगो लिपस्टिक निकला। अभी छोड़िए बैग, आप बढ़िया से हम चेक करेंगे। आप बैग बढ़िया से चेक करेंगे। तोरी बहनी, ये देखिए एलता है, यही काम करते हैं चोरनी वाला, यही काम करते हैं। और चेक करने दीजिए, और चेक करेंगे। या देखिए। है, ई अलता हमर है। है, रखिए रखिए। यहाँ पे आपको हो गया। हाँ, जब अपने रहता था खरीदने आता, खरीदने आता। चलिए हटाइए, एगो मौगी के तलाश कर लिया तोरी के। ये है बस। है, ई अलता हमर है। बस, रखिए रखिए। यही चोरी के धंधा करते हैं। हाँ? देखिए, यही हमको मंगलसूत्र लिया था, यही वाला मंगलसूत्र है। क्या तो कहते हैं ये हमार मंगलसूत्र काहे चुरा लिया है? यही काम करते हैं, यही काम करते हैं आप लोग। अहाँ के हम दुकान पर सामान कहियो नहीं लेब, कहियो ए! सामान सामान लेब। सुनिए पहले दुकानदार सामान बेचे सैया वाला दाही बेटवा दाही। हे? मुंह दाही, चलो, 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 चलो। झूठो के नाम बदनाम करे ले काना। सिंगार के सामान चुराते हैं, सिंगार के। अरे सुहाग के सामान कभी नहीं चुराना चाहिए, यही काम करते हैं। भाग कहाँ गई? यहाँ पे रहते ना तकर बाद हम बेइज्जती करते आपको, तकर बाद बेइज्जती करते। बाप रे बाप, चोरनी सब नहीं तन खाली सामान चुराने वक्त बहुत ध्यान रहता है। अब पैसा के खरीदेगा तो माह चार्ज लगेगा, माह चार्ज। हैं? देखिए तो हो सब्सक्राइबर बाबू अपने सब, एनो एनो काम करबाक चाही, एनो एनो काम करबाक चाही। यो हाट बाजार जाइ छी सरकार तो एहन गलती नहीं करब कखनो कि जाके दोकान पर बैस जाओ थबुकिया मार के आ ओहि दोकान वाला सबके सामान चोरा के अहाँ बैग में ठूस लिया। एहन काम तो कखनो करबो नहीं करब। अगर जब बाजार हाट में जब पकड़ा जाए तो 10 गोरा के बीच में बेइज्जती करत, खूबे बेइज्जती करत आ बेनंगन से कऽ देत। ताहि खातिर कहै छी अहाँ सबके, जे गलती दुनू मौगी केलक हन ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। गरीब आदमी आबै छै 2 गो रुपैआ कमाइ लए, ओकर सामान जे चोरा लेबै तऽ कतऽसँ रुपैआ कमेतै यौ ओ? आँय, एहन गलती कखनो नहि करब अहाँ सब, कखनो नहि करब।